ये छोटकी भौजी लगभग जोगार अपने रहते भैया सब कुमार नहीं जानिए कराई की भ गेलै। की? आ बहन सा, आ बहन सा, आ बहन सा, बहन सा, आहा बहिन साहिब गलब भ गेलै, आहा बहिन साहिब गलब भ गेलै। ई कहलखिन हमरा अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेल। जी। ई सब काज नहि करी, गलत बात। यो छुटका बहुआ भौजी ये बड़ छी बेकार। जे कहबै से कहबै, कनि छोट छोट बौआ, कनि प्रेम से कहियौ। यो छुटका बहुआ हे बाबू के बाबू बड़ छी बेकार। अच्छा। एना नहि लागत ओहो। अहाँ की जोगार। किया? सौंसे गाम में ई शोर भऽ गेलै यो। की शोर भऽ गेलै? हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यो। हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यो। बियाह भेलै किया? मिलल छलै ओ कमला के गाछ में, बड़ा नीक लागै छल सोलहो श्रृंगार में। ओहो, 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 ओहो। मिलल छलै ओ कमला के गाछ में, बड़ा नीक लागै छल सोलहो श्रृंगार में। जका हम बैस गेलियै जे गाछ में, जखन हम बैसी गेलियै जे कात में, बहिन अहाँके सेहो छल साथ में। जे नहि होबक चाही से सब भऽ गेलै। भैया, कनि छोट भाई के लिए जोरदार ताली होबाक चाही। एक बेर आलोक जी ला ताली बजा दियौ सब गोटे। आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलै, आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। एही सब शिक्षा पर हिनका हम कहि दै छी। की? अहाँ छी बौआ बड़का उचक्का। अरे वाह! मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। बौआ गे, छक्का हम तोरा बुझाइ छियौ। अहाँ हिनका गारि पढ़ने छलियै हम, देखियौ केहन बात कहै छथिन, मोछ छिला कऽ मोछ छिल या छक्का। भगवान करे है ना हे। अहाँ लागै छी छक्का। ये अहाँ छी लुच्चा लोफर गवारियो। अच्छा। एना नहि लागत कोनो जोगारियो। ओहो। आ हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलै। अपने बहिन सँ बियाह कऽ लिअ यौ। अपने बहिन सँ बियाह कऽ लिअ यौ। ये छोटकी भौजी लगबू जोगार, आब नहीं रहतै ई छोरा कुमार। नहीं जानी हमारा ई की भऽ गेलै। भैया, कोनो कष्ट नहीं ने मसुआ? हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यौ। आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलै, आहा बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। हमरा बहिन के बियाह भऽ